ओ पाओ मर गेली गाय ओ पाओ ये भजिया ये छोड़ दियो ने ये मार मार के वाला ले छोड़ दे छोड़ दे छोड़ दे हां ये क्या कर दिया कथी ओए फूला मुखिया के बात करै छी हां ओकरा त हम पातो लगा के वैल्यू नहीं करै छियै साईं बाप के झगड़ा पंच भेल लबड़ा हट निकलो जैसा एना बाजै छियै हां जाइ छियै मुखिया जी के कह ये हम अपना घर वाला के अपन मारि दे लड़की वाला मोर मोर न तोरा वजह से मत बात सुनै छी उठाओ माय गई खैल हानि त ए रविता कथी बजल छलू ई मुखिया जी ई बड़ी खराब बात बजी छल ग पर ओते गोरा के बीच में कहू ने हमरा लाज लग हमरा बारे में बजल छलै हां एते हिम्मत ए अहाँ चुप लेकिन ई नीक बात नहीं भेली अरे काका अहाँ चुपू ना हम बतियाई छी ना तोरा जिंदगी से संबंध टूट गेल हो जे तू हमरा बारे में गलत गलत बात बजले आय मुखियान जी ई सब झगड़ा करे छलेगा आ हम सब गेले छोड़बे लागे त हमरे सबके गारि बज दे छले एना जे कल के दुनू त दुनू के बांध के पीटा पड़ते एक मिनट अहाँ सब चुप रहू हम मुखियान छी मुखियान के वैल्यू होबे के चाही अहाँ सब बीच में केला बजै छियै अच्छा तोरा सबके ना एकटा बात दुनू गोरा झगड़ा करै छलै ना दुनू साँय बौ तऽ तू विजय तू साँय छै तऽ तू थूक फेंक आ ई करे की आ मनसा थूक चटतै इएह सजाय भेल इएह निर्णय ले तऽ हम थूक नहीं चटबे हमरा इहे मारलक हम पूरा चूड़ी उड़ी फाड़ देना भागो ए कनिया जब मुखियान जी कह दल के थूक चाटा पड़ते त चाटा पड़ते हाँ चाटा पड़तै आ चुप अहाँ दुनू चुप रहू हमरा बजऽ दिअ थूक चाटऽ पड़तौ ए चुपचाप तू थूक चटबे कि सबके जूता से दस दस जूता मरबैयो तोरा आय हैं चाट लू जल्दी से नहीं तो दस दस जूता देत ना तो सैठे जाए सीधे नहीं नहीं हम थूक नहीं चटबे तो मार खा लगी रेडी रहो हम चटबे तो ए बात नहीं बुझले ए दू करे जरा पकड़ पकड़ ओकरा चल थूक ए तू फेंक तू फेंक ना थूक चाट ना नहीं होता हमरा होता बाबू गोर लगे छै हमरा छोड़ दे यार झगड़ा लड़ाई नहीं करबै चाट ना भऽ गेलौ ई न भेलै बात ए चुप ना अहाँ ई भेलै बात ए सब गोरा सुन ले गांव में आइ के बाद कोई साय बहु लड़ाई कैले झगड़ा कैले तो अंजाम देख ले यह करबो बुझले नहीं छोड़बे हम ई मुखियान के नहीं छोड़बे हम जेहने हमरा भरल पंचायत में थूक चटबलकै नहीं तेहने हम ओहि नेतान के नहीं छोड़े वाला छियै देसी अपना आप के केवलाइन बुझे है मुखिया बना देलियै तऽ अपने आप के जमबऽ लगलै या सबसँ बड़का उएह भऽ गेलै छोरा वाली में से नहीं छी हम आठी हाँ चलू ना चलू ना आई थाना में पंचायत है ए आयो पंचायत है हाँ चलो ना लेकिन एकटा बात हमरा निमन नहीं रहे लगैत कथी अहाँ सबके सामने में पंचायत में जे हमरा रहै छै डांटैत अरे सब जानै है कि अहाँ हमर घर वाला छी लेकिन पंचायत में तो लोग सब हमरा मुँह से डिसीजन सुनऽ चाहे है ना आय लेकिन अहाँ ओहि बीच में पट पट बजैत रहै छी ताहि दुआरे अहाँके चुप रहऽ ला कहै छी ओते माइन नहि करू चलू अच्छा बीते रहै। अहाँ चलू हम अबै छी ल टाइम पर चलि आयब हाँ चलि आबू ए अभी तो नहीं सुधर ले हमरा देखे थूक फेंकै छै ओहि दिन पंचायत में सबके सामने मेरे थूक चटबैने से बिसरि गेलै हाँ बिसरि गेली हम बिसरि गेलियै अहाँ सन मुगिया हवा से के डराइत हम तऽ नहि डराइत छी है जबान संभाल के बोल कथी के मुगिया भाई तऽ मुगिया हवा नहि छी तऽ कथी छी आँय मौगी के पच्छे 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 घुमा वाला अहाँ सन मर्दवा के तऽ मरि जाय के चाही हमरा ओहन घर वाली जे रहती ने तऽ हम जहर खिया के मारि देती बस जे 10 कोई के बीच में अहाँके नहीं बचत या अपने बचैया घर वाली तऽ इज्जत करबे नहीं करे 10 कोई के सामने में हम कथी के इज्जत करू आँय इज्जत खोर आदमी साला बात तऽ सही है कही एक बेर नहीं बाजत दी हमरा जौं बाजला करै छी तऽ अहाँ चुप रहू अहाँ चुप रहू हमर कनिको भेलुए नहीं करिए कथी भेलो बड पिताल छै कैला कथी भेलो कथी कहियो बर्दाश्त से फाजिल भऽ रहल है की कते बर्दाश्त करू हमेशा हमर बेइज्जती रहे करते हमर कनिया जा तो तोरा ये बात नहीं मालूम हो घर वाले कपार पर चढ़ा के तो इहे करबे ने गलती हमरे है। ओकरा कनिका इज्जत की दऽ देलियै वैल्यू की दऽ देलियै मुखियाइन की बनि गेलै साला हमरा तऽ एक पाइके वैल्यू नहि करी हबा रे हमरा सबके घर वाले एना करो ने सार के सीधा मार के काट के गाड़ि देबै सीधा की कपार पर चढ़ा लेने छै चढ़ेने रह सही बात कही सही बात कही कनिया रुका रुका ना यो काम है चल अरे हम बहुते बिजी छी हमरा बहुते काम ए, कनिया रुका ना बाद में बात कर बाद रोपै के साला एकरा कते घमंड भऽ गेलै ने घर वाला के इज्जत करे है आ ने हमरा इज्जत करे ने पूरा टोलबैया के बाते ने सुनै है रुक हमरो सबसे कहियो मौका पड़तै ने तेकर बाद में हमहूँ सब देखा देबै कथी कहलियै देखू हम कह दै छी मुँह सम्हारि के बाजू हमरा सबके मुखिया पे आरोप नहीं लगाओ हाँ जे गलत रही तकरा गलत कही आ जे सही रही तकरा सही कही राखू फोन के छलु गाय कथी कहियो उ मुखिया नहीं अपना सबके हाँ। ओकरे सब दिया भड़को अभी फोन क क के अपना और जगह मुखिया जगह तो कोई मुखिया नहीं होती जे गलती करे तेरा सजाए दे आ जे गलती नहीं करे तेरा सम्मान करे उधर ए उधर ए उधर ना उधर उधर सब स्टाइल मारे उधर उधर ए पकड़ सर बच के भाग गेलो चल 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 साला फोन उठा ना हेलो ए खत्म भेलो कथी रे सर तोरा सब कोनो काम नहीं होइयो राख फोन बट साला केना बचि गेलियै हम कहने छलियौ एकरा मारि के सुता दे लागी अब ले हो बा हो बा गे माय गे जा कन्या कथी भेला ए चुप रहो भेला कथी तऽ कहा ना कथी भेल मुखिया जी कथी भेलै कथी कहू काका रास्ता में हम अबै छली ना तऽ चारिटा गुंडा मुंह बन ने एकदम रड सन एकदम डेंजर हमरा रोक के घेर लेने छले मारे के कोशिश करे छले हम तऽ केना केना बाई बच के भागली हो बाबू घेर लेने छल हाँ कुछो भेल तऽ नहि नहीं नहीं हम भाग गेली केकरा एते हिम्मत भेलै कि अपना चौरी में मुखियाइन जी के गुंडा सब घेर लेतै कथी भेलियै की कहियो बौआ अपना सबके चौरी में ना तीन चार टा गुंडा मुखियान जी के घेर लेने छलगा हाँ अहाँके हाँ रे सार केकरा मरे के सामा दल है आय नहीं छोड़बे आय पता लगा सार केकरो नहीं छोड़बे हमरा घर वाली पा आय हमहूँ सब नहीं छोड़बे चुप एकरा ते शर्म नहीं है ए केला नहीं बजै छियै मुखिया जी कोई ने छल गुंडा के भेजने ई छल भेजने गुंडा के कथी अहाँ भेजने छली गुंडा के ए के के- केहन बात कर छी अरे हम अहाँके घर वाला छी हम केना गुंडा के भेजबै आय ए से नहीं गेले मार बुझा पर ना हम अपना कान से सुन लिएगा अपना आँख से देख लिएगा यह मुखिया जी मारबे ने छल नहीं तोरा कोनो मिस्टेक भेल होतो अहाँके मुँहे कहि रहल कि अहाँ झूठ बाजि रहल छी सच बाजि रहल है कोन जरूरत पड़ि गेल यऽ कथीके कमी कयने छलै से अहाँ हमरा मारला तक गुंडा सबके भेजलियै बाजू ने हम कोन कमी कैलियै कथी हमरा से गलती भेलै से अहाँ हमरा जान के दुश्मन बनि गेलियै अपन घरवाली के बाजू ना हाँ हम छले गुंडा भेजने कैला भेजबे ने कैला कि ई सब मिल के हमर माथा चला सनका देने खास करके ई ई हमेशा हमरा कहै छला तोर घरवाली तोरा एक कौड़ी की वैल्यू नहीं करी हूँ हमेशा तोरा पछाड़ी पछाड़ी घुमाबी हो हमरो गिल्टी फील होइ छला कैला कि कतौ जाइ छलियै अरे केहू ना छै घर वाला छी ना आँय कतौ बाजत दै छी हमरा बोलू मुखियान छी तऽ घरवाला के कोनो वैल्यू नहीं हमहूँ एकरा सबके बात पढ़ि के साला अहाँके बेचारी गुंडा भेज देली हम अहाँ अपने मारि देती हम दोसर के हाथ से मरती हम अहाँ के हाथ से मरती तो कम से कम हम तर जैतियै कैला दोसर के हाथ से मरबाबै छी मार दिअ ना हमरा ओने मार दिअ ना एना मार दिअ ना मार दियौ बस ब- ब- अरे हम घर में आज अहाँ साथे कहियो गलत व्यवहार करिए कहियो ऊंच बोली में बोललिए नहीं अरे वो काम है वो एकटा पद है वो तो सब गोरा हमर बात सुनना चाही अहाँ बजबै तब उ लोग सब हमरा खिलाफ बजतै ताहि दुआरे बात नहि बुझै छियै काका हटू तो हमरा जाय दे हमरा काम है के माय गई कतऽ जाइ छै आउ तोरा तोरा तऽ पुलिस के थाना में ले जाके चक्की पीस पेबो नहीं, नहीं, दुनू गोरा के पुलिस के फोन कर ए पुलिस के फोन कर नहीं हम कुछ नहीं कैलिए हमरा कोनो ए, गलती चुप नहीं हम चुप तोरे वजह से अपना घर वाले के जान के दुश्मन बन गेल छलिए हम आय फिर तोरा बहकावा में आके अरे हम कोन अनर्थ कर चली गेल छलिए हैं? फुल्लो हमरा माफ कर दिए हम बहुत बड़का गलती कर लेली आज दिन से के बाद एहन गलती नहीं होती अहाँके दिक्कत होइए ना तऽ हम पदे त्याग दै नहीं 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 हमरा नहीं चाहिए एहन काम हमरा नहीं चाहिए एहन पद जैसे हमर हमर घर बिगड़े आय अहाँ छी सबसे बड़का अहाँ कुछो करू हैं? हम भी शेर गेल छले कि काम अपना जगह पर है आ घर अपना जगह पर है हम घर के अपन व्यक्तिगत रिलेशन काम में लऽ गेलियै ओ हमरा से गलती भऽ गेलै माफ कर दिअ हमरा दिमाग आइंदा एहन गलती नहीं होती।